आइए भौजी, हम एते काल से बैसल छी, हम तखन से अहाँके देखै छी एना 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 चकुआइ छी, कथी लागे हमरा बात के सही जवाब नहि दै छी अहाँ। ये बौआ, हमर बेटा आबै है रूपचन। अच्छा, रूपचन अबैया? हाँ ये, वही खातिर तो। देखियौ, 5 साल ओ छोड़ा के गेला भऽ गेलै, आँय, 5 साल भऽ गेलै, आ देखियौ आब आबि रहलै, केहन होतै छोड़ा, मोटायल सोटायल एकदम डटगर होतै भऽ गेल। से तऽ भए गेलै, आ देखै छियै घर दुआर बना देलकै आ अकेले जे रहै छी कटौस लागैत रहै छै, घरमे रहै लए मन नहि लगै है। भौजी, अहाँ टेंशन केला लै छी? हम अहाँके कोनो देखने नहि छी। से अहाँ जे दोसरके बियाह शादीमे जे जाइ छलियै तऽ अहाँके हम देखै छलियै, आँखिमे से लोर टप टप करै छलियै आ तैयो गीत गबै छलियै, तऽ हम अहाँ मनके बात बुझि जाइ छलियै। बड लौलसा लगल ये हमर बेटाके बियाह भऽ जेतै। हे बुआ हे। हाँ। हमर जे बेटाके बियाह भऽ जेतै कि ना, हाँ। तऽ हम ओकरा पुतहु नहि, अपन बेटी मानबै। हाँ ये भौजी, पुतहु जायत तऽ बेटी कहती, अहाँ रानी बना के ओकरा रखबै। रखबै की? आ हे, हम तऽ कहै छी जखने आयत तखने दिन तीन सब खोज खाज लेने रहब, एकदम तैयारी रहब। अहाँ लड़की के खोजी में रहब, आब ओकरो कहि देबो, असगरवा बुआ जी है। हाँ। लड़की के नजर पर रखबै तब बियाह कऽ देबै चट्टे। हाँ हाँ, वो तो सही बात है। हमहूँ जाइ छी, दू चारि आदमी के कहि देबै, जाइ छियै। आ भौजी, धूमधाम से करे के, नाच गान सब करे के। होतै, आ कोनो चीज के कमी नहि रहतै हमर बेटा के हाँ, बियाह हाँ, में। हाँ, हाँ। बुझलियै? अरे रुपचन। हाँ भैया। देखले दिन में तू जुआन भ गेली भाई, 5 साल कोनो बेसी दिन ना होय छै। अब भैया ओ जक काम है आ खाना ही है। ला ना भाई, धर ले छियौ। ए भैया, रह दो ना, हम रखने छी, नहीं कोनो दिक्कत। हाँ। भैया। हाँ। ताल ताल ताल। ताल? ए एने एने आवा ना, एने आवा ना। ए, कोन बा भाषा बजे जे भाई, हमरा समझ में ना। नहीं नहीं नहीं, कनी बेसी दिन रह गेल छी ना, तो कखन तो काल अब वो के भाषा बीच में घुसिया जाय। घुसिया जाय। हाँ, आदत होय छै। कहलिए भैया। हाँ। ई हम रहिए गाम पर तैयो एहने हालत रह रोड के, अभियो ओहने। हाँ रे रूपचन, कैला सार सबके गाड़ी सुनबाबै छै हमरा छै ई ट्रैक्टर वाला सब, हम ना सार भरि दिन में नर नर करै छी एही रोड धके, 50 बेरी जातो आ 50 बेरी आतो। वो तो ट्रैक्टर वाला अनजान करी ना, तो नेता यार ग्रेवलिंग करा देते तो थाले नहीं होते। कथी लागी फेर उ नेता के बात उठा देली भाई? रे नेता के बात जे उठाबै छी तऽ मुंह से खाली गाड़िए निकलैया। हाँ, जब वोट जे आता तो सार गोर लगतौ, आ वोट लेला के बाद में सार घुर के नहीं अबैया। तो तू सब कहीं बढ़िया आदमी के अच्छा, वो चूज बात कर। छोड़ ना, हम तो ई कह जे तू जे चलि एलही आ तोहर महतारी जे देखतौ तो खुशी से पागल भ जेतौ। हे बेचारी, जेकरा घरे जाइत रहलू, टोला में केकरो जे बियाह होइत रहलू हाँ। तो तोरा महतारी के श्रावण जोर झरित रहलू। हे, अब हमर माई खुश होते, अब हम वही द्वारा एबे के तोरा महतारी के एके गो लालसा कि हमरा घर में पुतोह कहिया आबे, हमरा करबे, बेटा के करबे। कहिया बियाह होए, लेकिन कह ले। कह लेबे। कह ले, कह ले। बोल ना तो कथी एना के मुँह तकै छी? देखलियौ, तूहू बदलि गेलै। ओते कहियौ आ तूहू कहे भैया चलतै चलतै रे, से सब कोई के मन ओहने होइ छै नहीं रे? देखो भैया, हमरा हाथ में नहीं रहे सब चीज, हम बाऊ के हाथ में आ अपना जीजा के हाथ में दे देने रही। तो तू तो रहे कहने की अलग से तोरा हम 1000 2000 दऽ देबो, आ बियाह दिन कते तोरा फोन केलियो, एक बेरी फोन उठेली तो? छोटुआ कन रे, 1000 देबो नहीं कने रे। हाँ। कहले तोरा हम, मगर देलो थोड़े। ए छोटुआ सार, तू तो ओंघराय है मैं तो पी ले रहा तो वही में उंगरा। रे तू स्वयंवर पर एकरा चढ़ गए, चढ़ गेलो कि नहीं चढ़ गेलो? 250 दिन रही तखनी में। तो जेठ भाई के शादी में केना जाई सोमवार पर चढ़ के? लड़का जाते कि तू जेबी? छौरी से गोना बिठुआ केला काठी। ओने मजाक करत रही। ए। ए, एगो बात कहिया, हमरा सार के पछा नहीं छोड़ी। हाँ, देखी तो। हमर सार के जो बाप है ना, वो दियाल में का उखड़ गेल एकरा मारी ला। अरे उखड़ गेल उ त रात के बात कहै छी, दिन में त तू रहे घरे, बैसका बजे बात भेलै, मरबा मरबा पर खाए के जाय के लागी सार रहू, मारि उखाड़ देने कि हम जाए कत बियाल जाते कि ई जाते सार बनठा। ए चल गेले, दूगो रसगुल्ला लागी तो कते भाषण छोड़ल। जो रे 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 सार, तू रसगुल्ला लागेल रहे तो कथी ला? रे तू रसभरिया लागेल रहे, तोहर नेचर केना जानै छौ? ए तू नहीं जानै छा? हाँ। नहीं। दिल सार बनठा कहीं का छरेब छरेब का तो तू तो केते कर रहा केला से तो हमरा माथा पर ठेक गया। अरे रूपचंद, एगो चीज कहता। हाँ? एगो हरियर साड़ी में जे रहो आ बड़ी उल्टा रहो, झाड़ ने पर रहो गाना, वो के रहो रे? हाँ, हम बुझै छी मर्दे, ओ हमर जेठ सर रहे आ तू चिन्है छ ओकरा, आ तू ओकरा पछा खाली नेरुआइत रहल से हम देखलियो तोरा। ए उहे रहू तोहर जेठ सर रे? हाँ। हे रूपचंद की कहियो हे भाई, बियाह के दिन में हाँ 3 गो 4 गो साड़ी बदल बदल के बदल बदल के की कहियो। त तू उहे देख पर रहा, काम काज तो तोरा सुझेल ने, तो जर तोरा बाबू से तू बात ए, सुन लेला। नहीं नहीं, एकरे देखावे लागी पेर पेर के अबै। आ तो फिर तोर सारो ना हो बनिया सार पूरे नहीं पेन तेन निकल बेकार हो। हमरा कन्या से मतलब है, ओई सारो का खानदान से कोनो ना मतलब से हमरा। तो तोहर कन्या बनिया हम स्वयंवर पर कन्या के देखलक कोई ना, खराब कन्या में बनल ना, हमरा। ना, ना, कहे भाबो में हम छी खुश, भाबो नीक हौ। कहे कथी इंजीनियर डॉक्टर बन जात तकरे घरवाली बढ़िया मिले, हम विदेशियो छी त देखो हमर घरवाली। तो सुन ना, आ उ भेलो बियाह शादी भ गेलो, घरवाली जोरे चिन्हो परिचय भ गेलो, 1-2 बेरी ससुरालो से चलि एले। ए एक दिन हो ही ना, ना हाँ, छोटू? हाँ। बाकियो गोर लगा ए, कहे पीबो हो आ बेसी दिन हो अरे, भयो गेलै। महाराजी छी। हौ असगरुआ। हाँ। ओकरा नहीं पहुंची छोटुआ के। ए अब नहीं पहुंची तो हमर बेइज्जती बात करा दे, तू कते रुपया में पिया देलकी ग। आ त एना कर ना, ए सार के छोट के द दिए सार, आ हाँ। कह दे छियो बेसी नशा लगतो सार न जो। ना हम बेसी बेसी नहीं पीबी, बेसी? बेसी हम नहीं पीबो। ठीक है, बेसी नहीं पीबा त चला अखिन त चल छी। अखिन त? चला मार दी छी अखिन। ये, चला मार। ए, देखी, आई, देखी, चल। ए, रूपचंद मर्दा भाई की विदेश से आली बन, चल भाई, चल। आ, कते कमाई छी त खाबो नहीं करू। हाँ, 5 साल पर आयल छे। जा गे दैया, खाना बना के हंसुआ ते धो देना। हम जे साड़ी खोललियै, साड़ी काले पहिर अखनी तक मलकाइन धोबे ने कलकै। ए महारानी, कनियो आश्रम छ कि नै? कोना छ निकला त? लाछी माई, तोरा कनियो विचार छ कि नै छ? आँय, दिमाग ना बजे खाना बना के जे बिचे ठीन जे छोड़ देला, ककरो लात पड़तै त कथी होइतियै? लाउन धो दै छी, बिसरा धो दै छियै। केहन गेलै कोन खानदान से छै जरलाही, कोनो कर्म के के नै छै। आइ हे, ओ तोहर बाउ आबि के साड़ी धोता, कहना छलियै कि धोइ के सुखल दै ला? तखनी बाड़ी में काम कर धो दै छी। धो दै छी, धो दै छी, खाली बैठल रह, थपकल रह, कोनो कर्म के के नै। निर्लज्जिया। धो दै छियै। क्या my बाप संस्कार देना है कि नहीं देना है? निर्लज्जिया बेलज्जिया कहीं का जेहन सोचना छली तेहन नहीं भेले। ई सब छोरा के करतो छियै, कपार पर चढ़ा के रखने, एना चढ़ा के रखते जे देह नहीं अंग नहीं लगे है। आप अधरी छोरा के ठीक छै, नहि तऽ माय बेकार के हमरा कथी करतै। My कभी कथी भेल? नहीं कुछो, सरफ आनि दू न। हाँ? सरफ आनि दू, कपड़ा खींच। तो मुंह के लटकल है केना रे? तो नहीं है मुँह लटकल, कहाँ है लटकल? My कतू कहलक गा? नहीं my हमरा बड़ माने, my हमरा कला कुछो करतै। हाँ तो my कनी कला के जोर है, ओकरा बात पर बेसी नहीं इर धरब। नहीं my नहीं कुछो कहलकै, जब अहाँ सरफ लऽ के आउ हमरा कनी my के कपड़ा खींचके है। तो हेते हमरो कपड़ा छले दूटा गंजी देख लिया। हम लाइव ले छी, जब अहाँ सरफ हेते जाओ खींच देबे। मोगी के मुंह कान लटकल छले, मैं तो कतौ नहीं कहि देलकै एकरा। ए कहती त हमरा कहती ने। सार है त मजबूत टट्टी मिलबा दे दे एकदम। ये बौआ। ए हाँ काकी, अपना त टाट बान्है छी, बड खुश छी, लेकिन हमर घर कथी भेलै? बर्बाद भ गेलै। कथी भेलै से? जहिने सोचली हमर घर में लक्ष्मी आय, कुलक्ष्मी चल एलै कतऽ कहाँ से, जहिया से घर में एलै कुछो नहीं नीक होइ है, कुछो अपना नहीं। पुतहुआ दिया कहै छियै? हाँ तऽ ककरा दिए कहबै? कथी भेलै से? एकोटा संस्कार नहीं है ये ओकरा में, एकोटा नहीं, जखनी तखनी अल्टरे पल्टर करत। ये काकी, मान लू नया कन्या मनिया है, बाप घर लगन से आयल है, तो अब अहाँ के घरे आयल है तो वही के रीति रिवाज आ अहाँ सबके रीति रिवाज फर्क होते, ओकरा समझैयो बुझैयो सिखैयो तब न बुझत। अये एना जे हमरा कहै छियै, कते दिन सिखाओ? आँय कते दिन सिखाओ? आ my बाप कुछो नहीं सिखा के पठेलकै या? अये देखे में यहाँ के पुतहु तो बड़ सुंदर, हम स्वयंवर पर देखने रही। दू देखे में की सुंदर रहते, मुँहे टा से है। ये बौआ कथी कह कहू, एकोटा काम ढंग के नहीं करे है, खाली मुँहे टा सुंदर है। जहिना जे काम पड़ल रहते ना, जा हमने और हेबै तानी करे। आइए काकी, बेटा जे विदेश रहे तऽ पूरे रहे खखनता में कि बाप रे बेटा आय तऽ पुतोहु आय तऽ पुतोहु के बेटी जकाँ। दुइये महीना में पुतोहु से मन भरि गेल। मान ली 2-3 दिन मान ली, ओकर रवैया जे देखली तो बेटी लायक नहीं है हमर, उ तो पुतोहुओ के लायक नहीं है। अरे उ नया कनिया ढनिया है, ओकरा सिखैयो रहियो पढ़ैयो, ठीक है, ठीक भऽ जायत। ओना नहि शिकायत करियौ ओकरो बेटी पुतोहु केकरो, मानि लिअ अहूँ एगो केकरो बेटी के मतारी छी तऽ बात बुझियौ। आइए बुआ कते सिखैये ओकर मतार, कथी सिखेने गू खाइ छलै ओकर मतार? आँय, जे अपन बेटी के नहीं सिखेलकै। ओकरा मतारी के कैला कोरै छी? बेचारी के मतारी के कोन गलती है? जेहने ओकर मतार है ना तेहने ऊ है। एक बात कहू? कथी? अहाँ बहुते गलती करै छी। आइए अहाँके जे पुतोहु है तऽ कोनो दोसर घर के अहीं घर के इज्जत है। आ मान लू जे एना जे शिकायत करै छियै तऽ अहीं के घर के शिकायत होइ कि दोसर कोई के घर के शिकायत होइ छै? आइए बौआ, उखाही कैला नहीं करू, नीक रहते तब न उखाही नहीं करती, तब न नहीं छिटती। दूर जाओ, हमरा सबके नहीं कहू, दिक लगिया। दिक नहीं रहल पुतोहु। हम तऽ चाहै छी कि घर से निकल जाओ। आहा, कते बढ़िया बात। नहीं रहल पुतोहु तऽ खखनता रहल, पूरा टोला में रहली कहैत बाप रे बाप हमर रूपचन बेटा नहीं अभी, नहीं अभी, पुतोहु कहिया देखब, पुतोहु के मुँह देखब कि न देखब। आ 2 से 3 महीना में अहाँके मन भरि गेल। ये बौआ, उहे शक पर हमर पानी फेर गेल। अकेले छली ना घर में तो नचे ना रहे छली, काम के देखै नहीं छली, ककरो पूछै नहीं छली। हे? ई कल मुही आले मरियो नहीं जाय है, हे, केहन देखो। खानदान से है। जे मन होइए सेहे बजै छी, मरि जाय, मरि जाय तऽ अहाँ तऽ बड़ी पूरे जे है से अथी हे प्रणाम करै छी, जाउ हमरा लगन से। हे जाउ, अहूँ सब तऽ हमरा अथी कर देली। हमही सब कहाँ दुनी नहीं चली पुतोहु तऽ बाप रे बुझाइत रहलै कि काल्हि होइत हमरा बेटा के बियाह से आइ भऽ जायत, आ या पुतोहु घर में अबिते मात्र पूरे अथिये भऽ गेलै। तब कहै छी कि जकरा कते के रहै छी ना, रहै छी तऽ मने भरि जाइ छै। हाय हाय, ओकरा से पूछै छ जे करियौ कि नहीं करियौ, देह में पानि छ कि नहीं छ करती। ये देर में तो काम के नचा के धऽ देने रहिती आ थैर ओहिने खरै ले बाकी है। करते तो छी माय, अब ई काम कऽ के उ काम कऽ देबै न, कते बजै छियै। आइ हे माइयो ओहिने छला, आँय, जे धीरे धीरे काम करै छला। हम सब दिल बियाह के तऽ नचाबै छली कि हम सब खलिया के बेटी है। माय ओहिमे कैला माय के हमरा मम्मी के घसीटै छी, हम काम करते छी। ए और सामने में रहितियै तऽ और घिसैट दैती, उ तऽ कमे भेलैया। माय हमरा माय पर कैला चलि जाइ छै? हमर माय अहाँके कथी कऽ देलक? आइ हे हमरा से मोर एके ठुनका ए, ए, ए। खुने बा। सब दिन घर में झगड़ा करै छै तऽ नीक लगे हो माय से कहता। ए तू अपन बहू के ना मन चढ़ा के राखि देने छी, बुझली कि नहीं? एकोटा काम लागि नहीं छौ। गई हम बहू के कहाँ मन चढ़ेलियै? देखै छियै हम तऽ हटिते दिटते रहै छियै। कथी हटै डटै छी? आँय, एते देर से घर में काम होइ छै? आँय देखियौ अखनी तक ये बाहरै सुहारै छौ, कखनी थैर बाहरतै? ए से बात है रात ये सही बात कही माय, कथी कहि देलियै माय के? हम कुछो नहि कहलियै, हम एकटा काम करिते छी आ दोसर काम के लागी हमरा चाप चढ़बैत रहै अनिता, ममतार बाप के गारि पड़ै है तऽ कते बर्दाश्त करतै लोक। आइ गे माय। हाँ। तऽ कही एकटा काम करबे करै छलै हम, तब ताले दोसर काम अढ़ा देबै, तू एकटा काम। ए तऽ तू बहुए के बात पतियाइ छाब ना? आँय बुझै छी, बुझै छी तोरो मन बदलि गेलौ, बहुए पक्ष भऽ गेला। गे माय गे, जे हम बहू के पक्ष केला लेबै? आ उ कहलकै हम एकटा काम खतम कऽ के दोसर काम करबे करबै, तऽ ओही में कैला। अरे एकेटा काम में दिन बीत जाइ छै? आँय कहीं नहीं एकेटा काम में जिंदगी बिता देतौ। अच्छा तऽ एना कर ना माय, एना कर ना, सुन ना। कथी कहै छै? ओकरा हम नैहर छोड़ि अबै छियै, ओते रहतै। आ हाँ, चलू, हमरो जो छोड़ दिया। आ हमरो विदेश के जाय के समय भइए गेल तऽ हमहूँ चलि जेबो, रहिए अकेले बढ़िया सिका। चल चल जाओ, जे कपड़ा आ रहा अरे। लिए। अरे तोरा विदेश जाके टाइम भऽ गेलौ से? टाइम नहीं भेल है, लेकिन जाइ छी कंपनी के फोन कऽ के कभी जल्दी हमरा टिकट कऽ दिअ। कथी लो ना बजै छी रो कैला ना। तोरा आरके सब दिन हमार सुनू घर में, वही ला हम आयल छियै जा, वही ला भी अकेली के हम। अरे अखनी नहीं तमसेबै तू नहीं सिखतौ। तू चुप, तू सिखबै छी हैं? तू तऽ बारम्बार ओकरा कोसै छी। साउस लोग पुतोहु के ना रहे तो बुद्धि दे ही के हे कन्या एना से एना कर, एना से एना कर, हैं? आ तू उल्टे कथी करै छी? बात बात के नहीं कहै छी। कते दिन हमरा लग ना, बजै सुन ना। नहीं, हो रात ना के ता। बुकुर बुकुर कनैत रहै, तोरा बड़ नीक लगे हौ। सुन हो ना, आब की कहै छै, ओकरा नीके से सिखेबो, बुझली? आ ओकर बाप माय के नहि उखलबै आ की कहै छै हाँ सिखेबो। तऽ मिलजुल कराबे तऽ हम 3 महीना आरो रहब, से बात कहि दै छियौ। होतै ले मिल कर, नहि नहि पितेबै। आइ बीच में एको दिन अहाँ देख लियौ हम झगड़ा तऽ सिटी लाइन तऽ एहि दिन हम पकड़ि लेब। कनिया के बजाउ ने, सिखा दै छी का। एना जे अथी करबै तऽ छोरा चलि जेतै विदेश।